गाँव घरक लोक सब दोकानमे लऽ लैए उधारी आ जाइ छी उसलैए आ से नहि दैत रहैए। हैया दै छी, हैया दै छी। खेनाइ जानै छै तऽ हमहूँ जानै छी उसलनाइ। जहिया गोसा गेलै तहिया तऽ छोड़बै का। भेल सरियाल ये? हँ, भऽ गेलै सरियाल। भऽ गेलै? भऽ गेल साफ गेल। साफ तऽ करिते छियै। बुझऽ तऽ की कहै छै कान देखै छै दोकान पूरा खाली भऽ गेलै। एते ने खाली भेलै, दोकान के सामान सब उधारी लागि गेलै आ दोकान के पूंजी टूटि गेलै। आ तऽ हियाँ खाली केना नहि हेतै? सब चीज अहाँ करै छियै, सबसे 10 दिन लगा लै छियै, उधारी दऽ दऽ दै छियै आ पाइ कहाँ दैया टाइम के। हे तऽ हम तऽ उहे छै जे खा लेलकै, हमरा दैये ने जेतै। आँय तऽ हम नहि ने बुझलियै जे धोछिया सब उधारी लऽ जेतै आ घर पर बैठ जेतै। तें ने दोकान खाली यऽ सब की कि नहि यऽ खाली से कहू। आब खाली है तऽ की करबै? अच्छा उधारी जाउ ने कनि घर पर खा लेब अहाँ। घर पर खा लेबै? हँ, नाश्ता कऽ लेब। तऽ हम खा लेबै, अहाँ भूखले रहबै? ओ हम तऽ खेबे करबै, पहिले अहाँ चलि जाउ ने खा पी लेब, ताबे हम देखबै दोकान। अहाँ चल जाउ, अहाँ खायब तकर बाद हम खाय लए जायब की? ओए बुढ़िया नहि कन्धे बुझक हरदम बैठ के तू अथिये करैत रहै छै बुढ़िया। उधारी जे खेने ने पिए छै ओकरा लग नहि जेबै पैसा कौड़ी मांगे लए? दोकान में सामान सब नहि हेतै? आँय दादा हो। हँ बौआ। ओ खेबाक नहि तू छौ? आँय उएह पूछै छियै से जाइ नहि छै खाइ लए। की भेलै तऽ? कहलियै कि जे दोकान पर तऽ तू नहि आयल छलही तऽ कहलियै हम रहै छियै, बाबा के कहलियै खाना खाय आबै लए। बुझा अबे तू कही दादा के आ दादा कतौ तोला खाय लए। आँय गे दुनू गोटा जो, अब हम चलि एलियै अपने दोकान सम्हाल। अच्छा तऽ तू रहबी दोकान पर? तऽ लेबै नहि हम। तब दोकान पर रहबी तऽ देखै छी आब उधारी पुधारी केकरो नहि दिहन, दोकान के सामान नहि छै बुझली? नहि ककरो उधारी देबै। ककरो से दोस्ती तोस्ती नहि लगै है, सब पूरा लुटा देख दोकान के। से कहि दै छियै। एते बुलबक भऽ गेलियै तू यहाँ काक तऽ एते बुलबक भऽ गेलियै, दोकान के हम सामान लुटा देबै दोसर के हँ हाथे। से आ कोइ औतौ उधारी लए तकरा दे दिहे। नहि देबै ओ तू से कथी कहि लए? दै छियौ सब हमर गिनल छै, एको गो कोमल लतौ आ तोर तो पैसा जे देतौ तकरा तू सामान दिया आ जे नहि देतौ पैसा ओकरा घुमा दे। ठीक छै, ठीक छै। ठीक मारै छै। छियौ। आबै जो छियौ। खाना खा लिया तू सब। ठीक। जो अब अपने छै हम दोकान सम्हालबै। हमर दादा जेना लागे हमरा बुलबक समझे हे, हम सामान के लुटा देबै। नहि हम नहि बुझबै, हमर दोकान है अपन। आँय अच्छे हमर दादा बुझबे नहि कले, हमरा पल पिछवा छै नहि हाला हम कले कखनो बुझा तऽ केना छाबुन सब लाख नहि देखा। आँय 4 गो ओतऽ 4 गो ओतऽ एक ठन लागते छियै ने बुलबा तऽ 2 गो ओतऽ 1 गो ओतऽ केने लाता बुझा रजिस्टर के केना लाखने देखे जा छिकल के पत्ती के केना लाखने है। आँय अगला सबके तंग के लगते छियै ने तब ने बिकेत आय आ तंग नहीं नहीं है आ पहिले कहे के नहीं बिकाए कुछो। आँय ई की देखै छियै? ए बुढ़बा बुढ़िया दोकान पर नहीं ई चुना ललबा छै तऽ मजा आयत। यौ चुना लाल बाबुआ। ओ ये आइ छी दोकान पर? अरे चली ओए भौजी बढ़िया छियै ये। बड़ नीक छियै। I love you. दूर जा 9 टाका एक मिसिया के छिया केना करै छियै? के दादा दादी कहाँ गेल अहाँके? हमर दादा दादी तऽ गेलै खाय लए घर पर। खाना खाय लए? हाँ। ओ की कहै छी हमरा काल के बैठ बौआ, हम एलियै तकर बाद गेलै। की कहै छी भालो दिन बुलबा बुलिया आते रहै बैठलियै ओ, आब खाइयो अहाँ- लए नहि जाइत रहै कऽ। अहाँ की करै छियै? हम की करबै बुझै नहि छियै, नहि आगे नाच ना पीछे पगा, बिना छान के कूदे गधा। हाँ। तऽ हमरा नहि आगे नाच ना पाछे पगा छै। हाँ, की करियै? अच्छा, तऽ किया बियाह तियाह नहि करबै से? अले तोरी बहिनी इएह की बहिन सब की कुमायल। दूर जाउ अहाँ बड़ खेला करै छी। हमरा कुछो खिया तऽ कह। आँय हमरा कुछो खिया तऽ कह। यौ आइ पाइ दियौ ने तऽ हम खिया दै छी। आइयो की लेबै अहाँ कहू ने? ओते बड़का रिश्ता अहाँके करबा रहल छी, बियाह के बात कर रहल छी, हमर सब पाइ लेबै अहाँ? हमर बियाह अहाँ के लेबै? हाँ, आ ओ सुंदर यौ, लड़की झूठे से। के कथी लए मजाक कऽ लै छी ये? आ ये वो सुंदर लड़की से। सही में? सही में। हमर क्रिया? अहाँ के क्रिया कसम से कहै छी। देखू झूठ नहि बाजब, हमर अरे, क्रिया खेलू। हम झूठ किया बाजब? सही में कहै छी ये? हाँ, हमरा एगो बियाह करा देबै? एगो भुजिया दिअ ने तऽ आगे बात बढ़ाबै की छी। भुजिया? हाँ। ए, खियाब लेकिन हमरा बियाह करा देबै अहाँ? हाँ, ये अहाँके जे बियाह करा देब तऽ अहाँके कनिया जे अहाँके घरमे आयत तऽ अहाँके कनिया काम धंधा करत, खाना पीना बनायत, तब अहाँ दादी सबके दिक्कत नहि होत दोकान चलबऽमे? नहि से तऽ सही बात कहै छियै। तऽ अहाँके भलाइए नहि सोचै छी हम ये, ताहि लेकिन दुआरे। एके तऽ अहें छी जे हमरा लिए भल सोचै छी, हाँ। नहि तऽ बैल गाँव के लोक सब देख के हमरा देख के जलैत रहै ये। की कहै छी? अच्छा खेबै? नहीं खाओ, खाओ ना। यो बौआ, अहाँके केहन लड़की चाही? अले हमला हमला तो एकदम बुझियो एकदम हीरोइन के तला लो है झोली, एकदम आए जगह गोल भुक भुक लो है। हाँ। हाँ। हम तो अहाँके वो से सुंदर करवा देब। वो जे सुंदर। और दान दहेज में ना तब तक चंद्रा में लग लग देबै ये। चुप ना, अत शादी नहीं करबै, अहाँके दान दहेज दियाब। दानो दहेज? हम्म। ये कते दान दहेज देती हमरा ये? एगो स्कॉर्पियो अहाँके दिया नहीं, कार दिया देब एगो। कार? हाँ। अरे तोली हाँ, एगो दू तोला के चेन दिया देब गला में। ओ। आ दू कन्या के तोला ककला कहे? 2 तोला चेन, 2 तोला के सोना के चेन। ओ 2 तोला, 2 तोला ये? 2 भर। ओ भाई तर खाइयो ना 2 बेल के छु। 2 भर के सोना के चेन। चेन? एकर बाद सर सामान। अच्छा। आइए। गाली हमरा चल चका दिया देबै त अंदर दुनू चाप बिया में लहबै ना आय। हम अहाँ ला अत्ते करब, बस हमरा के भुजिया किया क। अरे भाई अहाँ की खेबै और कहू ना की खेबै? पाले जी बिस्कुट क्या? हाँ, हाँ, 2-4 गो दे दिया ना। पाले जी बिस्कुट 2-4 गो? हाँ। ओ भाई अहाँ के 4 गो की 5 गो हम दियाबिए। अहाँ घबराइ कथी छी? आ देखिए लिया 5 गो पाँच लिया। गो? हाँ 5 गो लिया। ये बुआ एगो सर्फ के पैकेट दे दीजिए कनी। दिल्ली में ले खेबै दिल्ली में। हाँ। बड़ सुंदर लागे। चाय के साथे। हाँ। ए लेकिन भौजी ये हमरा बियाह करा देबै तो। हाँ। कसम से। कसम से। ओए। आलू बाप रे बाप मजा आ जेतै चुआगला तो बनबै में। हाँ, सही में। एगो सर्फ के पैकेट। चल, चलब के पैकेट। हाँ। आलू, अहाँ लिए तऽ जान हाजिर छै। ए, ए। चलब के पैकेट ले भाई। चल। क्या गोले भाई? केहन होशियार है बच्चा ने, बच्चा का चच्चा है, कते आगे तक जा रहल है। क्या गोले हमरा भैया? कोन मतलब है, हम तो थके छी अपन। आय। क्या गोले भाई? दऽ दियौ एकटा। हाँ। और कहू, और अरे, नहाय वाला साबुन, जाबू साबुन देबै? नहाय वाला, हाँ। क्या गोले दऽ दू? चल गो दैये कर दियौ ना। आय। से। कपड़ा वाला। कपड़ा वाला। क्या गो दऽ दिए? दू गो दऽ दिए? 2-4 गो दऽ दियौ ना। ओ भाई, 2-4 गो। अलिया, अलिया। अहाँके 4 गो लिया। लिया। भऽ गेलै? हाँ, धऽ दियै खाली ओहिमे। की चुनू ना, चुनू ना। औल खेबै तऽ औल खिया देब। दुकान के छतल गिला दिए। हाँ, नहीं, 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 मजा नहीं, आबि ओते, ओते, नहीं, नहीं, चुनू ना, नहीं, चुनू ना, नहीं, ए। ये हमर काम है, घर पर, घर पर काम है, घर पर काम है, रुकू ना, घर पर काम छै यौ। के किया ये? हमरा अरे, घरे काम काम तऽ है। कालबे कलाब। और 2-4 गो कुलकुला जब किया। नहीं, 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 ए, नहीं। भाई, ये भी गोल्ड लाखने छियै। खेबै? हाँ, हाँ, जा, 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 जा। धऽ दे कनी, हाँ, घरे काम छै। फेर नहि आयब मामा लग, फेर आयब नहि हम। फेर आयब। ए, छतल गिला आयब, दियै। कनी काल में आयब, कनी काल में आयब। कनी काल में हाँ, एबै? हाँ, अहाँके बियाह पक्का करवा देब। ये, हाँ, हाँ। एबै, तते एबै। बज्जर खसुआ एबै ना? कते आगे है, कते फास रख गए। मियाँ के मियाँ, ई तऽ हमरो से के चचा निकलल बज्जर खसु। ये, ये बे कलब अहाँ हमरा नाम पिएल की? याले तुली बहिनी। भाई भौजी लेकिन टॉप टाप छलै, हाँ। बड़ा मजा आयल भौजी चाहते बतियाई में। आय, हमर जे बियाह करा देतै तब तो रे बाप रे, पोता। मजा आबि जेतै। रे बौआ। आय, आय। कते आबि गेल? आबि गेल, हाँ। हाँ। दादा हो। हाँ। की कहै छह? खेलक कि नहि? खेलिए तब ने जे खा पी के। ओ। कनी देर आरामो केलिए। तऽ हम चलिया। रे, कोन कहाँ अंगराई ई कथी सब लगै देखै छली? छियौ। छन छन करै छी। रैक सब खाली यौ। लेख सब खाली। आ साबुनो सब देखै छियौ, कम अथियो सब। हँ, तऽ तऽ कते के बिकलो? बेचलियै ने हम। तऽ पाइ ने। पाइ, पाइ। आब की जवाब दिए दादा के? पाइ दऽ पूछि रहल छै। हम मौगी तऽ छबटा फ्रीएमे लऽ कऽ भागि गेलै। आँय, एकोटा पाइयो नहि देलकै। आब की हम कहियै? एते सामान छलै तऽ कहाँ चोरे? की केली? दादा। कथी सोचै छी? घुचुन घुचुन सोचै छी। नहीं दादा, बात है कि हाँ। चौला पति वाली आयल छलै ने, हाँ। उएह सब सामान लऽ कऽ चलि गेलै। 5 गो पार्लेजी बिस्कुट, हाँ। आ एगो दिलीम के पैकेट, दिलीम लाइट के पैकेट। हाँ, हाँ, भागि तें गेलै। ने रैक में नहि छै। हाँ, आ छलफो लऽ गेलै। आ एहिमे छै 4 गो साबुनो लऽ गेलै, एहिमे छै। बाप रे बाप, तऽ केहन पाइ आदमी के तू देलकौ? दऽ देलियै? रे, पैसा देलकौ? नहि, नहि देलकै एको गो रुपैआ। तऽ की कहलकौ? हमरा कहलकै की दादी जे अहाँके हम बियाह करा देब। आब हमर बियाह हेतै, हमर कनिया हेतै तऽ तोरा सबके बच्चे बात। रे, बजर खसुआ, कथी बात है? तोरा बियाह करा की ग्राह करने? एतनी में तू आकी दऽ देली सामान सब ले दुकान के लुटा के देली। हैं? उएह कहलकै अहाँके बियाह करा देब। रे, तऽ अखन तऽ मोच के पनियो नहि एलो हन तब तू केना विवाह करबी? ई बियाह करे वाला छै जे बियाह करतै देखियौ तऽ कते उछाल मारै छी रे कते कहलकै अहाँके बियाह भऽ जायत। मोन हो जात बात। ए रुकू ना, रुकू ना। कते रुकू ना, पहिले पूछे दियन, समझाबे दियन। समझाबै छी अहाँ खाली अथी करी। ओ मौगी बहुत अथी छै, होशियार छै। चल तू हमरा पहिले घर देखा। केहन मौगी छी, लाज शरम नहि होय है? आय एक नंबर के निर्लज्जी मौगी है। देखब त एको रत्ती पलट के तकबो करै है। आय हमर से के जे तरकारी ठक ठक के खाइयै त बड़ा मन लगल ना। अखन पैसा देवे में कथी होइया? आय देखू, बिना मतलब के तऽ हमरा गारि दऽ रहल छी अहाँ। हम अहाँके सिया के तरकारी ठेक कऽ नहि खेलहुँ। ओ अहाँके सिया हमर मुँह कान देख कऽ लम्बा दुआ में दऽ दै छला। ए हमर से भोला भोला है त हमर से के अहाँ ठक ठक के ठक ठक के खाइ छलियै? हम नहि ठकलियै है। नहि नहि ठकल के कहाँ दू। हमरा बदनाम हम नहि करू। कुछो नहीं सुनना चाहै छी। हमरा पैसा दिया जल्दी शर्मा। कहाँ से दियै? अब कहाँ से दू? पैसा दैयै कहाँ ना? अपना सिया के समझावल नहि होइया? आँय, ये केना कहबै छी? कहावत है, मर्दावा के खून तने खराब रहे, मर्दावा के तो मौगी खराब करे है। हाँ, मौगी के कहते कि हाँ ही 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 हंसते तो मर्दावा की करते? हाँ, मर्दावा तो फिसलबे न करते। एक रुपया नहीं देब हम अहाँके। जाओ जकरा के नहीं देबै। अखन ते हम सबटा तोड़ फोड़ दे कहि दै छी। गे नट्टी, हमरा अंगना में कतौ गारि नहीं दे। अते हल्ला नहीं कर, लोग सब सुनते की कहते? हम लोग के जनाइबै, लोग के जनाइबै कि ई मौगी हमरा मर्दावा लेके फसल छै। हम सबके कहबै, नहीं तऽ चुपचाप भोले आदमी छै तऽ हमरा पैसा दऽ दे। कहाँ दिन हमर साग दै छलै, साग के पल्हा पल्हा के तू लै छली, हमर ले। साग के नाम बदनाम करै 50 रुपया के खेने न बोले पता जो। ए, 1000 रुपया भेलौ हन। कैला कथी कहै है? छी तू सबटा पैसा दऽ दे, नहि तऽ हम रोक के टकरा देबै एखन दे। हम कहि दै छियौ। कहो ए, ना, 1000 कहै है रुपया के। कहाँ दिन ऊपर से चोरी आ ऊपर से सीना जोरी करै है। आइ दिन से जे हमरा घर वाला से उधार पुधार तरकारी लेली त हमरा से बुरा कोई नहीं होत। झोटा पका के पोटा बाहर कर देब। हम छोड़ देबै। धचिया हमरा निर्जनिया भगवान कहि हाथ नहि देने है। बेटवा डाही सही खाओ की। हे ढोबे के सरकार हमरा बेसी कहला तो गारि देला तो झोंटबे हम करबा। हमरा गारि दे, अपना सिया के नहीं समझौ तो चौरे पट्टी वाली बड़ खराब है। अपन सिया बड़ चिकना भजर खसो कहत। कहाँ गेलियै? चोरा पट्टी वाले छियै। अया अया। ए चोरा पट्टी वाली। देखी। के धचिया गे। बाप रे के बाप। चिचियलियै? अजीब वाला एक काकी। ये गाय गाय रोती है। गे तोरा की कहिए बेशर्मी कही के? हम की कहियै? शरम नहीं लगलो, लाज नहीं लगलो? अरे यहाँ हम की नहीं कही के कहियै? गे। हम कथी कहियै? की कहियै धचिया भैया? के हमरा पोता से तू ठक के सब सामान लऽ आयल गे। तुरंत में हम घर एली खाय ला दुनू प्राणी आ धचिया कहि के तोरा रूम रुपया में लुत्ती लागल छलै गे। दैया। तोरा बजर खसल छलै। बुझ पर बहु पता सबटा बात कहि देलकै, सबटा बात कहि देलकै। एकरा देखै ने सुन्दर। हाँ, करनी छुछुन्नर छै। तोरा पोता के ठक के सारा सामान लऽ ले दुकान के। कहि देलियै की कहि देलियै? कबे नहीं, कबे नहीं। अरे ओकर बियाह करा करा देती हमरा। बात के अलुआ हमरा बियाह करा देबा। बियाह नहि करवा देब। बात के ले छै। बियाह नहि कहियो होत। नहि करा देब। बियाह नहि होत। अरे अहाँ- नंगरा छी, बियाह नहि होत। अहाँ नहि करा देबै हमर दादा दादी। ए कोई नहीं- छन ना बता तोरा छे पर करै छी। हां आय हमरा पता छी की हम नहि ठेकल, बस 5 रुपया के हमरा खेने की छलियै। हां। हमरा कहि के की किया कहि देलियै, किया कहि देलियै? अरे तोरी के माने की आ कहतै ना। लगन कट्टी करबै। हाँ, कर कर कर। करबै। दादी के माने बच्चा जे तू देखलियै दुकान पर छै बैठल कि तऽ बस गेलै आ झटपट में लऽ के खा। सब दुकान के वजह सामान सब हम हमरा अंगना से जात कहै छियै। पैसा लऽ हमरा सामान के रुपया चाही बस। अरे कै रुपया, कै रुपया कते के लेली? 5 रुपया के खेने छलियै। पाँच। नहीं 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 नहीं, 5 रुपया जब बेची लेने छियै, एगो दिल्ली में लाद के पैकेट लेने छियै यहाँ। 5 गो पार्ले जी बिस्कुटे लऽ लेलियै यहाँ। छै साबुन लऽ लेलियै यहाँ 4 गो नहाय वाला आ कपड़ा धोए वाला छै 4 गो लेलियै। देखथिन। हाँ हाँ, लेलियै ने छलियै, कहलियै बाद में पैसा देबै ताहि दुआरे। बाद में हे पैसा देबही। आइ हम अंगना में नहि 250 के बिल बनल, 250 रुपया दियौ। बुझक तऽ धचिया के ई रिमझनिया के कनको शरम नहि भेलै ई आ लिअ। तब हमर सब पैसा 250 रुपया ला। जा चल। बुझ। ले। चल जा। आइ दिन से बच्चा के हमरा फुसला दुकान में भैया। गेल तऽ जेरे से नतीजा कऽ देब। अच्छा नहीं जेबन, जाओ ना। हाँ। नहीं जेबन। बेसार में कही के अच्छा। जा लाजिया के लाजो भी लाजो छलम नहीं होई। हाँ हाँ हमरा बोलबो न करे। हे कुमार ठल्ले मरबे, कुमार ठल्ले गे मरबे। गे गे ठल्ले मरबे। गे चल छाओ कने अपने पुना ने आ तू बजबैत रह जा कने आजकल झुनझुना झुनझुना। चल ना, चल ना, चल ना। बजबैत रह जा। चल ना, बियाह नहि होइ छै। बात कर लिया हम। बियाह शादी कऽ देतै एकरा my बाप बात छै कर। ताहि दुआरे चल। दादा दादी मरि गेल छै की? चल, काली के बाद हम नहीं हम गलती करबे, ककरो नहीं देबै आब कुछ। हाँ ककरो। आइ दिन से नहि दिहा ककरो। हाँ, चल दादा। देखलियै दर्शक बंधु, हमरा पोता के मौगी सब के ठकि लेने छलै हैं, से हेबाक चाही। फुसला के तना ने तना ठकि लेलकै। तब हमसब घर पर गेलियै, तब हमरा सबके पैसा देलक हन। हैं, ई सब हेबाक चाही? धिया पुताके ठकि लेतै आ महिला सब बड्ड बुझै छै कि हम बड्ड चौचक छी। जेना हमरा पोता सबके ठकि लेलकै तेना अहाँ सब नहि ठकायब। एना तऽ एखुनका युगमे बड्ड चौंसठ होइ छै मौगी सब, ओहो से बेसी ठकेके जोगान ओहि दोकानसँ ओहि दोकानमे खाइत रहै छै, दोकान खाली भऽ जाइ छै, उधारी फँसि गेल तऽ।